नहीं नहीं ये लटकेबे करबै। ए, ए, उठ हे, उठ उठ। नहीं लटकाइए दै छी, जे होतै से हम भोगि लेबै। चल लटका। ए भैया। ए कुर्सी ला, ए कुर्सी ला। हमरा नहीं एकरा लटके मारे के मन मारे। है। हमरा माफ कर दू। तऽ नाटक नाटक केकरा देखबै छी? नाटक नाटक। ना गे गे चिकन मुहिया नहीं लटके के मन छौ तऽ भौना होते नौटंकी कथी के है? ए साड़ी ला ले जी। बुद्धि नहीं है, गुम खाए गुम। हट छोड़ गए बचै ले तो कुर्सी मांगे तो कुर्सी ला के दै छ मांग। के झूला बनी छी तऽ हम। झूला बनी झूला। चुप चुप राख दे। ये चुप करा। साला की करू नहि करू समझमे नहि आबि रहल छै। मौगी के आना जाओ कि नहि जाओ? आनू तऽ सार हमरे सब किछु सत्यानाश। वाईफाई चढ़ा। ए हाँ काका। रो रो। कथी भेल कह ने? रो तोरा ताकत ताकत हमरा तऽ आँखिके बुझाय रोशनी गायब भऽ गेल। तऽ रोशनी तऽ पहिले गेल छ, ताहि दुआरे तऽ चश्मा धैने छ। अरे बाप रे बा, टांग दुखा गेल। तोरा घरे गेल छलियौ, घरारी आओर पर तकै छी, कतहु नहि भेटै छलै। तोरा नहि बुझल छ, हम बेसी तऽ घरारिए पर रहै छी से बात। बुझि गेलियै। की कहै छ, एगो बात करऽके छल ग तोरा जने रौ। हमरा जरे बात? हँ। केहन बात कह ने तऽ। रे वाईफाई, कोई अपना मनसँ विवाह केलकै तब ई दोसरके चक्करमे पड़ल है। अच्छा। तऽ ई अपना मनसँ नहि करैत होतै। तू ककर बारेमे बाजि रहल छै से हम नहि बुझै छियै। घुमा के नहि बोला, बुझलक कि नहि? झूठे फूसे के दिमाग खराब करै छै। रे बौआ, तू पिताइ छ कैला? हम एगो बात देख देलियौ, बुझली कि बात? नहि? तू नहि देख देला, तू सीधे कह ने जे तोहर बहिन एना केलकौ, अपन पसंद से बियाह केलकौ, तकर बाद फेर दोसर संगे चक्कर हो, तऽ ओ अपना मन से नहि कऽ रहल हो, तऽ के हमरा मन से? से नहि कहलियौ हम तोरा मनसँ, बुझली कि नहि? हम ई कहि रहल छियौ कि जब ओ एना करि रहल है तऽ कतहु ने कतहु हमरा बुझाइए कि माटि ताटि वाला समस्या है। ये फेर वएह बात भऽ गेलै ने, वएह बात माटि। ए कोन दुनियामे जी रहल छ तू सब हौ? माटि फैत करै छ, दिमाग खराब। रे तोरा दिमाग खराब हो वाईफाई, बुझली कि नहि? अभी तो ई चीज चले है, मारि दे है माटि, अपना दिसन कऽ लायल। ताहि दुआरे कहै छियौ, कतहु बुझल गमल हो कोनो धामी तऽ कह, ओकरा लऽ जाके देखबऽ पड़तै। मतलब तोरा हिसाबसँ अभी जे भी कहि रहल छै हमर बहिन, ओ अपना मन से नहि कहि रहल छै? नहि। तब तऽ तूही सब सीखे ने पढ़े ने हमर बहिन के। हे बाबा, हे, केहन बात बजै छै वाईफाई? राम राम कहै छौ, रामो राम। हम ने हम आओर की ले एहन ककरो। झूठे के कहले जे से बजी जा धामिया सामी। अरे अभी के धिया पुता के ने, अभी के जनरेशन के की भऽ गेलै ककरो पता नहीं है, बुझल कि नहीं? उ सब सही की है, गलत की है, ई केलाके बाद हमरा की हेतै, एकर परिणाम की छै, कुछ नहि बुझै छै। मन ओकरा जे कहि दै छै से कऽ लै छै। रे हम ई सोचि के एलियौ कह तोरा कि तोरा अपने मामा धामी हो तऽ एक बेर कहिती, देखैती, सुनैती, तै सोचि के एलियौ कह बौआ। से जे नहि रहितै तऽ तोहर मामा एते चर्चित केना हो ओहि धामियन पानिमे? इहो सब है बौआ, बुझली कि नहि? ए मतलब हम अपन मामाके आनि कऽ ओहि छौड़ीके एक बेर देखा देबै, तकर बाद कुछो नहि करतै? हँ, तऽ नहिए करतै की? ठीक छै, नहि कोनो बात। एक बेर तोरो देखला सबके मे बात की? हम एक बेर राखि दै छियै। हँ हँ हँ। मामा से हम बात करबै पहिले। हँ। मामा की केना कहै छै आ की बात करियै यार, हम कथी कहियै मामाके जे तोहर भगिनी एक तऽ भाइके बियाह केलकै, तहियासँ हमर मामा मामी हमरा सबसँ नीक जकाँ बजै भुकै नहि, आ फेर जे कहबै दोसर सङ्गे लागल है। यार छोड़, हट, रह दो बात, रह जा। रे वाईफाई, तोहर बहिन गलत रास्ता पर चलि रहल छौ आ तोँ ओकर भाय छी, आ तोरा एगो सहयोग केलासँ ई सही रास्ता पर चलि एतै तऽ ठीक हेतै ने? काल्हिके दिनमे कोनो हिना बिना जे कऽ देलकौ फेर तऽ ककरा ऊपर पड़तै? तोरे सबके ऊपर पड़तौ ने। हमसब तऽ बाटल भाय पड़ोसिया दाखिल, हमरा सबके की मतलब है? ठीके है। आ जब तू घर पैस के कह आयल छह ने तऽ हम मामा से बात करै छी। हमरा लाज बीज जे धोअ पड़तै ने सब धोबि लै छियै एक बेर। हँ, आ तकर बादो जे कुछो भेलै तऽ एहि बात लऽ कऽ दोबारा हमर सामनेमे नहि अबियौ। हे तऽ एक बेर तो देखा दे, नहि कहबे तऽ कैला। ओहिसँ हम चाहै छी कि तोरे बहिन तोरे नाम बचल रहो बौआ। ओ बात हम बुझि गेलियै, तू कहै छ बड़ बढ़िआँ निमन बात है। हाँ। लेकिन ओ जते घिना गेल छै ने, अभी हम जते ओकर पाछा लगबै ओते हमहूँ घिनाइत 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 जेबै। ओनाहितो घिना गेल छै बौआ, ताहि दुआरे कहै छी एक मौका दऽ के देखी, बुझली कि नहि? अच्छा ठीके छै। एक तऽ हम अपने घरके हम कनिया लऽ कऽ परेशानमे छियै, ऊपर ई छौरी तेहने हमरा। कनियाके की भेलो रौ? आँय? हम कथी कहियौ, उहे जगह कहने रहै ने। हाँ। घरेरी कहै छलै जे ललिताके ओहिया नहि रह दियौ, ओकरा आनिके हैया घरेरी एगो बिक्री है बगलमे। हाँ हाँ। उहे घरारी कीन दियौ। हाँ। आ हैया घर बनाइ दियौ से कहै छलै, ओकर विचार से। तऽ हम कहलियै ओकर इच्छा हेतै तब ने। हाँ हाँ। जगह जमीन ओकर छै, ओकर किनतै बेचतै ओ ने। हाँ। अब ताहि खातिर झूठेके आब नहि भेलै तऽ रिस्कुलके भागि गेलै। हम कहलियै जो साथ। की करबही की करबही, ले हम चलै छियौ बौआ, कनि बात कर। अच्छा अच्छा हेतै, हम मामा से बतिया के। अच्छा हेतै, हम करै छी ताहि हिसाब से हम कहै छियै। ले जाइ छी हम, यहाँ ओ एना कऽ के टोल पर चलि जाइ छी। तोरा केना बुझा गेलै ई बात जे ओकरा कोनो कयल धयल हेतै कहि के? भऽ सकै बौआ, एक बेर जब ओ घर तक मंगा लेलकै ताहि पर हमरा डाउट गेल गऽ, बुझली कि नहि? नहि तऽ कोनो लड़की एहन जीवट नहि होइ कि घर तक मंगा लेतै ओ अपना अथीके। ठीके है, ला हमहूँ देखै छियै। हटतै, ले हमहूँ जाइ छियै टोल दिसन देखै छियै। बड़ा साँचो कहै छै कि की कहै छै। खैर एक बेर कोशिशे कऽ देबै तऽ की हेतै, देखै छियै कहूँ भऽ जाय। ये दैया गैसो नहि मिलै बुझाइ चूल्हिएमे खाना बनबऽ पड़तै। कनि जरना काठी ओरिया कऽ रखने छियै आ गोधनी सब है ओही लऽ कऽ बनबऽ पड़तै खाना। गे छोटकी ये या न ये तऽ ओरियान पोरियान कऽ दिअ, अकेले अकेले चूल्ही पर ताल देतै खाना बनबै लए। हाँ तऽ कथी कऽ दियौ? कथी करबै, जो ने की कहै छै बर्तन माँज गऽ न, तब धन धन धऽ के हम चूल्ही पजारि लेबै। ठीक है, हम मोजि दै छी। आ गे आउ कथी करे ह? ओ उठि कऽ बैठल है। ए बैठल है, बैठल है तऽ बैठल दे, बैठल दे, जो तू काम कर। हम चूल्ही पजारि लै छी। एक बाल्टीन पानिओ भरि कऽ धर ओहिमे चूल्ही लग। कथी करै छियै दीदी? देखै नहि छौ घर अंगना बहारै छी से? आनू ने हम बहारि दै छी। तू बहारबह ओ अंगना घर? हाँ, आ बहारि देबै तऽ कथी भऽ जेतै दीदी? हेतै तऽ कुछो नहि, ओना अंगना हम अपने बहारि लेबै। तऽ खाना कथी पकेबै? हम जाकऽ पका दै छी। ए तू खाना बना देबह? हाँ ठीके है, ओना मन बुझाइ छौ बड तोहर खाना आइ, की बात? दीदी कथी बात रहतै, राति हम भरि राति नहि सुतली। हम उहे बात सब सोचै छली कि हम बहुत गलती कऽ लेली, हमरा गलतीके एहसास भऽ गेलै दीदी। हम सोचली कि आब सब कोइ मिले जुलिके रहबै आ फेर से ओ गलत रास्ता पर हम नहि चलब दीदी। ठीके छै, एहसास भेल ने ओहो बढ़िए बात है। जा भनसा करबह तऽ जा, छोटकी के कहलियै या दुनू गोरे मिल कऽ कऽ ले। होतै दीदी। जा हम काम काज करै छी ताले। कमसँ कम एते एहसास भऽ गेलै तऽ भऽ गेलै ने, हमहूँ तऽ इएह चाहै छी कहिया ई सही रास्ता पर चलतै। भरा गेलै छोटकी पानि? हाँ। हट हम लऽ जाइ छी। किया? कैला से हम अपने लऽ जेबै। हम लऽ जाइ छी, तोरा तऽ नहि उठतौ तऽ छिपा लके है किया? धो ले जल्दी जल्दी। आज कतऽ से लऽ के जाइ पानि, छिपो नहि होइ छलै। ए सुनै छियै सत्तर वाली? अयली। जाय पड़तै खेतो दिस। हाँ कथी कथी होइए? नहि कुछो, ओना बैठल छलियै हम। बैठल छलियै? हाँ। काम धंधा नहि है? नहि है आइ काम धंधा, खानो बनबै से छुट्टी मिल गेलै आइ, बुझलियै? रो खाना बनबै से छुट्टी मिल गेल? हाँ, छोटकी बनबै। ए खाना बनबै ले आयल गे ओ? हाँ, अंगना घर बाहरे छलियै ने, कहै दीदी कथी करै छियै, तऽ हम कहलियै अंगना घर बाहरे छियै, तऽ कहै कि लाउ ने हम कोन काम है कऽ दै छी, से बात। अपने मने? अपने मने। आरो ये हमरा कथी बुझाइया, आब ई सुधरि जेतै, बुझलियै? रस रस सुधरि जाइ है कहाँ दन, ओकरे बात में अबैया। तऽ निमने से बजलै एहन नहीं। तुरंत तुरंत रंग बदले है, ओते जल्दी गिरगिटियो ने रंग बदले तते जल्दी उ बदले है। खाना बना देलकै तऽ कहाँ दन सुधरि गेलै, दिमाग नहीं है। दिमाग है ना, आब ओहिने करते करते सुधरतै ने। हाँ तऽ ओहने सुधरतै, अहाँ भऽ जायब निचेन आ ओहो। एक चट्टे में हम नीचे न भऽ जाइ छियै, कहाँ दन चट्टे में। नहीं जे किस्म से जे बाजऽ जे एलियै बोले सुधरि गेलै। तऽ सुधरै के मौका दिअ पड़ै है, ताहि खातिर कहली। हाँ तऽ दियौ ने मौका। तऽ एहि लए कथी करै एलियै? चाय कुछो नहि। नहि, भोरे भोरे पी लिअ, कथी करै एलियै? तऽ आब घर से अहाँ निकलि कऽ चौक पर गेली कि एतै छी बैठल, से कहिती नहि से चाय लऽ कऽ आउ, तऽ बजलियै तऽ नहि। तऽ हल्ला आ गैस निंघटि गेलैया से बुझै छियै कि नहि? तऽ चूल्ही पजारऽ पड़ै है ने। गैस निंघटि गेलियै कि गैस निंघटि गेलियै? गैस निंघटि तऽ गेलै। जाउ चौके पर पियाउ। हाँ तऽ जाउ पियाउ, अखनी चूल्ही पजारिते है, टाइम लगतै। एकटा बात कहि दै छी, चिकनी चुपड़ी बात में नहि आबऽ के है, बुझलियै ने? हाँ, नहि एबै, ध्यान रखने छलै तब ने अंगने मे छलियै या। कहाँ गेलियै कतऽ? रखने छलै कहाँ दन। ध्यान सुनू ने, ताले उ दुनू खाना बनबै खेत से आउ। जा, कोनो जरूरी नहि खेत जाइके, चुपचाप अंगना में जाओ। हाँ तऽ जाउ चुपचाप चौक दिसन जाइ छी ने तऽ जरना पर नहि होतै खाना बनाए, उ गैस के व्यवस्था करब। हाँ तऽ चौक पर हम जेबै कि नहि जेबै, गैस के व्यवस्था होतै कि नहि होतै, से बात के बात है के। फिर अहाँ जरा मुँह लगेनाइ बेकार। हाँ तऽ लगेबे नहि तते करू। थुथुर लोजी दिमाग करऽ अहाँके लगै छी कम ने, है। झूठे के। बुझलियै ने, दिमागे नहि है साफे, तब ने काल्हि के धिया पुता चरबैया अहाँके। एक रत्ती कहि देलकै दीदी लाउ खाना बना दै छी, तऽ तहीमे कहाँ दन सुधरि गेलै। घरे रहब, अबै छी कनि हम। भुटकी एनिये ने। कैला आउ एनहर गाय? गे एनिया ने, एकटा बात कहै छियौ। हमरा नहि तोहर कोनो बात सुनऽ के है, तू केओ नहि छ हमर। गे बहिन, तू केना पिताइ छी हमरा से कहत? केनो छी तऽ हम तोहर दीदी छियौ ने है। चल भाग, दीदी रहते तऽ दीदी रेखा रहते, नहि एना घिनौने नहि फिरते। गे बहिन, भैया तऽ पिताइले है आ तू पिताइले रभे, ओनो आब हम सुधरि गेली, आब तऽ कमती में बोल हमरा जोरे। हे तू चटे में सुधरे छै आ चटे में बिगड़े छै, कनी दिन चिका जका रह तब हम तोरा जोरे बोलबू, अखनी तोरा पर हमरा विश्वास नहीं है। गे भुटकी सुन ना, गे रुक ना। आजकल ई छोरी बेसिए जमा रहल है, मन तो होइ छल ओहि थूर दीदी पकड़ के, लेकिन की करू, मजबूर छी, ततबे से हम सबसे हार रहल छी अभी। नहीं कोनो बात, एकरा तऽ बाद में देखेबै हम चुगली के, जे कलकै से इहे कलकै, तऽ एना नहीं हमरा साथ होय वाला छलै। जहाँ एक रत्ती कहि देलक दीदी तऽ एकर पूरे दिमाग भऽ गेल फ्री, एकरो कमे बुद्धि है। ओना सप्तरिये वाली के दोष हम की दिए, चिकन मुहिया चालुए बड़े एकरा पर आब चुपका विश्वास। छड़ा। हाँ काका। यहाँ जो छ बैठल? कतऽ रहबै बैठल हो, घरे के अगोरा पछोरा उगड़ि कऽ बैठऽ पड़ैया ने हमरा। की करबी बौआ, तोरा तो बैठ ही पड़तौ। एकरे कहै बुझलह, केकर खेती केकर गाय आ कोन पापी रोम जाय। हाँ हाँ। बुझलह कि ने, तऽ हमही छी पापी आ गाय है केकरो आ हरान छी हम, बुझलह कि ने? अब हरान होबो पड़े बौआ, नहीं रहे रखबार गाय के। वाईफाई के जे माथा पर के भार रहे से उतरि गेलै आ ई सार चिकन मुहा अपना पर बोकलक के उ भार, आ सार उ कथी बोकते, हमरा माथा पर है उ भार पड़ल। नहीं कोनो भार नहीं होई। फोन नहीं लगे चरा के बुला के। नहीं लगे फोन? नहीं, पहिलका नंबर पर फोन कतऽ लगे है। एहे, केना हेतो, नहीं एलो संपर्क में, नहीं एलो अभी तक? नहीं भेलै संपर्क, पता तैयो एखन कहलकै एक गोरा से पता लगबै छियै। रे बौआ, एगो बात आओर। कथी? हमरा बुझाया तोरा भाभो के मटियो सनकल हो। पहिने कहाँ एना बाजै छलै, आइ गेल छलियौ तऽ बड़ी झपड़ि झपड़ि के बाजै छलौ। मतियाइए सनकल है ओकर, जहिए जे छड़ा जमीन जथा नाम पर कऽ देलकै तहिएसँ सनकि गेलै ओकर मति। रे डिपका, हमरा कहऽ के मतलब ओकर मट्टी कोइ सनका देने है, बुझली? के सनका देते? के सनका देतै? के सनका देतै? हमरा है शंका, ई ढकना हो ने। हाँ। से ओकरा माटि ताटि मारि लेने है, ताहि पर ई एना करि रहल हो, बुझली? मैत मारि लेने है कि मैत मरा लेने है? चुप, हम जे कहै छी ओना। गेल छलियै ओनी में तऽ वाईफाई से बातचीत केलियै, बुझलियै? कथी बातचीत केलक वाईफाई से? ओकर मामा धामी ही ना, तकरासँ कहलियै देखबा दै, बड़ नामी धामी है। ए तऽ धामी से देखा देबै तऽ ढकना के साथ छोड़ि देतै उ? रे बौआ, माटि ताटि मारने होतै तऽ भऽ सकै छोड़ि देतै। ठीके है, जब तोरा एना बुझाइ छ तऽ तू कहलक वाईफाई के ओ अपना मामा के ओकर धामी? ओकर मामा है धामी, तऽ कहलियै कनि अथी कही कहि कऽ, तऽ कहलकै बातचीत करबै। ठीके, एक बेर ओहो कऽ कऽ देखै छियै। एहनो इएह कऽ कऽ बात। चिकन मुहा के चिकन मुहिया रहि जेतै घरमे तऽ बुझबै कि ठीके है। हँ, तऽ ई बात हम कहलियै, सब बात। आब कथी करै छै? कहिया औतै धामी? रे, आब वाईफाई के कहलियै, आब वाईफाई बातचीत करतै। आब जहिया आबै तहिया एतै ने। ठीके है, तऽ नहि कहलक कि ओहो जल्दिए करै लए? हम कहलियै, ओकरा हम अपना हिसाबसँ कहि देलियै, तोरा नहि कहऽ पड़तौ। कथी करै छै अकेले बैठले बैठले? चल, अबै छी कनि। की करू, टेंशनेमे रहै छी, बुझलहक? बात टेंशनमे टेंशन नहि ले। जो केहन केहन टेंशन रहै तऽ झेला जाय, आ ई कोन टेंशन है? चल, अबै छी घुमि कऽ। ठीके है, चल। चल। ओना है सप्तरी वाली आ ओकर बहिन है घर। हँ, ओते टेंशन नहि लेतौ। देखो लिए ना, बुझाइ चिन्हबो नहि करे, देखो। कनिया। हाँ दीदी। खाना बनि गेल? हाँ, बनि गेलै। ए, तऽ ठीके है। कहली भैया कहाँ? क्या नहि गेलियै, ओने गेल छलै चौक दिसन, आब कतऽ है नहि देखऽ पड़तै। जाउ ने बोलबे ला खाइ ला। हाँ, खा लेते ने तब तुहो सब खा लेते, हमहूँ खा लेते कनि। ठीक है ने? सुनो ने, हम अबै छियै भैयाके बजे ने, आ ताले पानि तानि थारी दर धोइ कऽ रखिया। ठीक है, हम धो के रखबै। अच्छा, चटे चलि लेब। होते जाइ छी ताले थारी से धो। दीदी। हाँ। कहली छोटकी कतऽ है? ए, दूरे दिसन ओने खेलैत होतै। ए, ठीक है, होते। ठीक है, ताले तू ने हम चटे चलि लेब। हेतै, जाइ छी छिपा धो के राखि लियला। धो के चकन थारी है नहीं के। ये यहाँ ले जाओ ना, मैं कोई क्यों देख दे। बताओ, पहिले स्थिर भऽ के हमर बात सुनू। कथी कहै छी, कहू जल्दी। देखियौ, अहाँ जने आब हमरा बातो नहि होइए, नहि भेट पाबै छी। आब रहलामे फायदा नहि, निकलू। है, ये ना केना निकलि जेबै अपना सब? ने ओरियान ने पोरियान, ने पैसा ने कौड़ी, आइ रहे तऽ केना भागि जेबै, कहू तऽ? भागऽ के लागी पैसा हमरा लहै आ जमीन जथा अहाँके नाम पर है नहि, ओनिये से ओनिये हम बेच देबै। चलू। ये तऽ केना छुच्छे हाथे जेबै? कुछो नहीं चाहिए, सब चीज होते बाद में। चलू, निकलू अभी। ये आब निकलबे करबै तऽ क्यों नहि घरे बैग लए लै छी की भाई कपड़ा से? जल्दी करू ने, जल्दी जल्दी आउ ना। भऽ गेल। दीदी, दीदी, दीदी गाय बहुत चले बंद करी दीदी। गे कैलो तो किया छै या छी? तोर दियादनी ने ढकना जोरा भाग गेलौ। कथी, ठकना जरा भाग गेलै? गे माय गे, मर्दवा तऽ मारि देतै हमरा। गे, केना गेलैया? एन्नी गेलौ। या नहि गेलिया? जो तू घर में रह, हम देखै छियै। जो जो जो। रहै छलै। एकर गिरगिट नहि दी चाल बदलैत रहै छै। केना हमर आँखिमे धूल झोंक देलकै, हम चट्टे विश्वास कर लेलियै। आ ई मर्दबो के खोजे ले गेली तऽ हो नहि मिललै। आब एकरा हम कतऽ खोजे ले जाउ? दूर दूर तक कतौ नहि देखाइ है। नहि जेबै हम खोजऽ। अरे बाका छिछिए नहि पकड़ि लेलकै, ये कतौ नहि देखै छियै। कतऽ गेलै मोरकी वाला कहीं का? ए के कतऽ गेलै? कथी भेल अहाँके? बिल में घुसिया गेल छलियै, नहि मिलै छलियै। ए कथी बजै छै? कथी हम मूस के बच्चा छियै से बिल में नुका रहबै? तऽ गरीब आदमी के बच्चा छलै तऽ कहाँ मिलै छलैया? ए नहि जे हम अहाँके मिल लिअ तऽ अहाँके फोन करल नहि भेल गा? ये तऽ ओहि टाइम में नहि होते, होश आवाज रहि गेलै। ये ए सुनू ना। कथी भेलै ये से के मरि गेलै से होश आवाज नहि अहाँके? ये चिकन मुइया भाग गेलै या, ढकना जोर भाग गेलै या, छोटकी कहलकै ये ये। ढकना जरे भाग गेलै? हां, आइ के खोजे के चक्कर में उहे केले पाइब लेलक। नहि नहि, अहाँके जब हम अंगना में कहने छली रह के लागे तऽ अहाँ हमरा खोजऽ के लिए एलियै। खाय दुआरे, खाय दुआरे कैले खोजे ला अबै? जरूरी छलै ओकरा अकेले छोड़नाइ? हम अइती नहि खाय लए? हम सोचली नहि करतै, आब ना माँ। भागि गेल तऽ भागऽ दियौ, कोनो टेंशन नहि। आइए, भने चलि गेलै। कथी कहतै? ढकने जरे भगलियै ने? हाँ। अहाँ रहितियै अंगना में तऽ ढकना के तऽ हिम्मत नहि पुगतै जाइके अंगना में। से तऽ नहि जाइके हिम्मत करतै। ओ आइ भेगतै, काल्हि भेगतै, परसू भेगतै, भगबे करतै। जाय दियौ, भने चलि गेलै। आइए, चलि गेलै, लोक सुनतै कथी कहतै? आब जे कहतै से सुनि लेबै। तऽ नहि आब विश्वासे कर हम बेकार केली। हँ, विश्वास करू ने, जहाँ दीदी कहलक तऽ भऽ गेल, अहाँके मन फुलि जाइए। ये चलू तऽ क्यों नहि एक बार कतऽ हम तकबै? लोक सब पुछबै कि हमरा भाबो के देखलक एगो छौड़ा जरे भगैत, से बात हम जेबै लोक सब पूछै लए? नहि जाइ छी हम ताका ताकी करऽ। ओ बा, आइए तऽ ओहिने छोड़ि देबै? है तऽ छोड़ि नहि देबै तऽ कथी करबै? आँय, भागऽ वाला धान के कतनो जे बान्हि कऽ रखबै तऽ रहतै बान्हल? ओ तऽ परवा धान छलै, जतऽ जाइके छलै गेलै, भगलै तऽ आब अपन जनतै ओ, हमरा नहि है मतलब। आइए तऽ भुल्ला पूछतै तऽ कथी कहबै? है कथी कहबै? सार चिकन मुहा माझिल फाजिल कोनो हमरा गार्जियन बना कऽ गेल छल? गार्जियन बनौने छलै बहू के, तऽ बहू भेलै फरार। ये हमरा तऽ कुछो नहि फुराइ। कुछो नहि फुराइए तब फुरेबो नहि करू। चलू चुपचाप घरे चलू। ये रुकू ने, ये किनका बैठू ना, हम थाकि गेली, हम नहीं आपको दे सकब। यही हम थाकि गेली, अब हम नहीं दौड़े सकब। ये आब नहि दौड़ सकब नहि तऽ दौड़ू नहि पड़तै, आब लगमे चलि एली। आप लग में चलि एलियै? हाँ ये। हँ। तऽ लग में चलि एलियै तऽ आब साँझ भऽ गेलै, रहबै कतऽ? साथीके कहि देने छियै, सब व्यवस्था कऽ के होतै रखने। ये अहाँके साथी सब व्यवस्था कैनही है तऽ कनी देर बैठू ने तब जायब, थाकि गेल छी बहुते हम। किया आब रसो रसो चलबै तऽ चलि जेबै। ये रुकू ने, ई देखू ने, गोर ने कते फोका भऽ गेल है। हँ यै, सही बात कहै छियै, एनामे आब अहाँके चललो नहि होत। और धदाइ है। अच्छा छोड़ू, केनाहियो कऽ के चलू, आगाँ चप्पल दोकान होतै तऽ चप्पल कीन देब। ठीक है, होतै। आइए अहाँ उदास बुझाइ छियै, हमरा जेना भागि के एलियै तऽ अहाँ खुश नहि छियै? ई पागल, एहन बात केना बजै छियै? किनका दौड़ते एली ने तऽ थकान लागल, ताहि दुआरे मुँह उदास लगे। ओना तऽ हम भीतरी से बहुते खुश छी। हमरा बुझाइ कि हम जेल से फरार भऽ गेली, बुझलियै? तऽ केना केना बुझाइ छल अहाँ बिना हमरा। तऽ आब नहि ने बुझाइया? आब केला बुझेतै, अहाँ छी ने हमरा साथ। ओ तऽ हम छिते छी अहाँके साथ। देखै छियै झलफल भेल जाइ है। चलू आब रसे रसे चलै छी। ठीक होतै। चलू, आरामसँ आरामसँ उठू। ए पेन लै छी, चलू। नहि तऽ पेनहब ई चप्पल अहाँ, अहाँके होत देखियौ तऽ। नहि, ठीक है, हम चलै छी, नहि तऽ आरो दुख हेतै ओहि चप्पलमे। एते चलू।